हमरा सबके टाइममे कंघी, रुमाल आ घड़ीके बड़ा चला चलती रहै। जे केओ मानि लिअ घड़ी, रुमाल आ पाछामे कंघी खोसै तऽ अपना आपके होइ जे हमरा एहन धन्य सेठ केओ अइछे नहि। आओर अपना बुझाइ, हमहूँ सब ओहिमे रही, ओ अपना आपमे ओकरा होइ जे मानि लिअ हम सबसँ पाइवला छी, रुमालो अइ, कंघियो अइ आ घड़ियो अइ। एखन देखियौ घड़ीके, केओ केओ घड़ी, हमहूँ सब साइजे संजोग घड़ी पहिरै छी। मानि लिअ समय केना आदमीके बदलै छै से देखियौ। प्रत्येक इंसान हमरा सबके टाइम आब एखन कंघी रखैत हेतै, एखन तऽ घरोके कंघी नहि भेटैत रहैए, केनाहियो अहाँके हाथ मारलहुँ विदा भऽ गेलहुँ। ओहि टाइममे बिना कंघी जेबीमे लेने चलबे नहि करियै। एखन के सब कंघी रखै छी, एना हमरा नहि बुझाइए जे हमरा सबके टाइममे जतेक लोक कंघी जेबीमे रखै, एखन नहि हमरा बुझाइए लोक कंघी रखैत हेतै जेबीमे। कोनो दोकानपर जे जइयै आ जखने एना देखियै तऽ पराक सने पाछासँ कंघी निकालि कऽ आ केश सीटऽ लगियै, किए केओ किछु कहत। एहि दुआरे जे लमसम 95% कंघी रखबे करै लोकसभ। एखन तऽ हमरा नहि बुझाइए प्रायः एखनका लोकसभ कंघी रखैत हैत।